नमस्ते नमस्कार सब गोटे के स्वागत है हमार चैनल मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आई हम मटर पनीर के तरकारी के रेसिपी लऽ के एलहुँ हँ। ई मटर पनीर के तरकारी के रेसिपी फॉलो कऽ कऽ रेस्टोरेंट से भी नीक तरकारी अहाँ घर में बना सकै छी बहुत आसानी से। रेसिपी शुरू करऽ से पहले यदि हमर चैनल मिथिला फूड के सब्सक्राइब नहीं केने छी, हमर चैनल में नया छी तो प्लीज चैनल के सब्सक्राइब करब आ रेसिपी कनिको नीक लागत तो वीडियो के लाइक करब आ अपन साथी सब में अपन रिलेटिव सब में सेहो ई रेसिपी के शेयर करब। चलू तो आब बेसी देरी नहीं कऽ कऽ रेसिपी तरफ चलै छी। एहिठाम हम मटर पनीर बनाबऽके लेल 200 ग्राम लऽ लेने छी मटर के दाना छोड़ा कऽ। एहि मटर के हम बॉयल कऽ कऽ लऽ लेब। साथ में एहिठाम हम लऽ लेलहुँ हँ 3टा मीडियम साइज के प्याज कनि मोटेसँ काटि कऽ, 250 ग्राम पनीर अहूके हम पीस पीस काटि लेलियै। साथ में कनिक लहसुनके हम छील कऽ राखि लेलहुँ। लहसुनके साथ साथ चाहू तऽ एतऽ आदियो राखि सकै छी। साथ में हम लऽ लेलियै टमाटर। एतऽ हम 2टा मीडियम साइज के टमाटर के मोटेसँ कनि काटि लेने छी। सबसँ पहिले एतऽ हम गैस पर चढ़ा देलहुँ एकटा लोहिया। एहिमे हम 3-4 चम्मच के लगभग राखि लेलियै सरसों के तेल। तेल खूब नीक जकाँसँ गरम भऽ गेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी पनीर। एहिठाम तेलमे पनीर सब राखि लेलाके बाद एहिके हम चलैबते दुनू साइडसँ कनि गोल्डन ब्राउन होबऽ तक फ्राई कऽ लेब। एहिके हम बहुत डीप फ्राई नहि करबै, एहिके हम हल्का कलर चेंज होबऽ तक कनि फ्राई कऽ लेबै। पनीरके फ्राई होबऽमे बेसी टाइम नहि लगै छै, 2 से 3 मिनटके टाइम लगै छै। एतऽ हम गैसके फ्लेम मीडियम केने छी। पनीर के फ्राई करैत एतऽ 2 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै, हल्का हल्का ब्राउन होबऽ लागल छै। आब एहिके हम निकालि लेब, एहिके बेसी फ्राई नहि करबै। एहिठाम हम पनीर के फ्राई कऽ कऽ निकालि लेलाके बाद एहिके हम राखि लै छी सुसुम पानीमे। एहिके हल्का सुसुम पानीमे रखलासँ की होइ छै तऽ पनीर स्पंजी बनल रहै छै आ तरकारीमे देलासँ एकर फ्लेवर भीतर तक जाइ छै आ बहुत नीक सॉफ्ट पनीर बनिकऽ तैयार होइ छै। जेना जेनरली तरकारी सबमे पनीर कनि चिमट चिमट भऽ जाइ छै, ओ प्रॉब्लम एहिमे नहि अबै छै। एतऽ लोहियामे तेल कनि बेसी छै, एहिके हम आधा तेल निकालि लै छी। हमरा एतऽ एते तेलके आवश्यकता नहि अछि अखन। एहिमे से आधा तेल निकालि लेलाके बाद एहिमे हम राखि लै छी आधा चम्मच जीर, साथमे 2टा सूखल मिरचाइ, 2टा तेजपात, साथमे हम कनिक लऽ लेने छी मरीच, 3-4टा इलायची और 2टा लौंग। ई ऑप्शनल छै, लेकिन रखलासँ और भी टेस्टी बनै छै तरकारी। ई सब हल्का लाल भऽ गेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी प्याज। प्याज के साथ साथ हम राखि लै छी लहसुन जे हम छील कऽ रखने छलहुँ हँ। आब एहि सबके हम चलैबते 2 से 3 मिनट के लेल भूजि लेब, जाबे तक कि प्याज कनिक लाल नहि हेतै ताबे तक। प्याज के चलैबते भूजैत एतऽ 2 से 3 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी एतऽ प्याज के कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहि स्टेजमे हम राखि लै छी टमाटर जे हम काटि कऽ रखने छलहुँ हँ। टमाटर के साथ साथ एहिठाम हम राखि लै छी एहिमे आधा चम्मच नून। नून रखलासँ टमाटरमे का जते पानी हेतै सब छूटि जेतै आ टमाटर जल्दीसँ गलि जेतै आ नीकसँ भुजेतै, ताहि दुआरे एहिके हम नून राखि कऽ भूजि लै छी 2 से 3 मिनट तक, जाबे तक कि टमाटर नीक जकाँसँ नहि गलि जेतै ताबे तक। एहि सबके एक बेर नीक जकाँसँ चला लेलाके बाद एहिके हम झाँपि कऽ छोड़ि दै छी 2 मिनटके लेल, गैसके फ्लेम लो कऽ कऽ। एना कऽ झाँपि कऽ भुजलासँ जल्दीसँ टमाटर गलि जाइ छै आ नीकसँ भुजा जाइ छै। 2 मिनटके बाद एहिठाम हम प्लेट उघारि कऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी टमाटर कते नीक जकाँसँ गलि गेल छै, आब ई नीक जकाँसँ भुजा गेलैए। एतऽ हम गैस ऑफ कऽ देलियै, एहिके ठण्डा होबऽ दै छियै, ताहिके बाद हम पीस कऽ लऽ लेब। एहिठाम टमाटर प्याज सब नीक जकाँसँ ठण्डा भऽ गेलाके बाद एहिके हम पीस कऽ लऽ लेलियै। आब एही लोहियामे हम राखि लै छी तेल जे हम तखन निकालि कऽ रखने छलहुँ हँ। तेल राखि लेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी फोरन। फोरनमे हम राखि लेलियै 1टा तेजपात, साथमे कनिक हम राखि लै छी 5 फोरन। 5 फोरनके जगह चाहू तऽ जीरो राखि सकै छी। आधा चम्मच हम राखि लै छी कसूरी मेथी। कसूरी मेथीके फ्लेवर तरकारीमे बहुत नीक अबै छै। आब ई फोरन सब कनिक लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम राखि लै छी मसाला सब। आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच जीरा धनिया मिक्स पाउडर, साथमे हम आधा चम्मच राखि लेलियै कसूरी लाल मिर्च पाउडर। मसाला सब राखि लेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी जे हम पीस कऽ रखने छलहुँ हँ टमाटर प्याज लहसुनके पेस्ट। ई सब राखि लेलाके बाद एहिके हम चलबिते भूजि लेब 4 से 5 मिनटके लेल नीक जकाँसँ। मसाला सबके चलबिते भूजैत एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए, देख सकै छी एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै। एहिमे से तेल सब सेहो सेपरेट होबऽ लागल छै। आब एहिमे हम राखि लै छी मटर। मटरके हम पहिलहे उसैन कऽ राखि लेने छलियै। मटर राखि लेलाके बाद एहिके चलबिते एक बेर नीक जकाँसँ मसाला सबके साथमे मिक्स कऽ लै छी। एहिके मिक्स कऽ लेलाके बाद एहिमे हम शुरूमे कनिक पानि राखि लै छी, मसालावला पानि। एहिठाम हम मिक्सरमे जे प्याज आओर टमाटर सबके पीसने छलियै ओहे धो कऽ कनिक पानि राखि लेलियै हम 2-3 चम्मच जते। एहिके हम 1 मिनटके लेल चलबिते मिक्स कऽ लै छी। एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद आब एहिमे हम राखि लै छी 2 चम्मच छाली। ई घरमे का दूधके छाली छै, एहिके हम मिक्स कऽ कऽ लऽ लेलियै। छालीके जगह चाहू तऽ एहिमे दहियो राखि सकै छी। एहिसँ एकर फ्लेवर रेस्टोरेंट जकाँ क्रीमी आओर बहुत टेस्टी अबै छै। आब हम एहिके मिक्स करैत 1 मिनटके लेल आरो कनिक भूजि लेब। एहिठाम हम ई मटरके साथमे मसाला सबके 1 मिनटके लेल आरो भूजि लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी पानि। पानि हम उहेवला रखै छी जाहिमे कि हम पनीर रखने छलियै। एहिमे हम उहे पनीर आओर पानि राखि लेलियै। यदि एहिठाम आरो पानिके आवश्यकता बुझाय तऽ कनिक आरो थपि सकै छी। एतऽ हम उहे पनीरवला पानि राखि लेलियै पनीरके साथ साथ। सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लै छी आधा चम्मचसँ कनि कम नून। नून एतऽ हम पहिलहो प्याज टमाटरके भुजैत काल देने छलहुँ हँ, ताहि हिसाबसँ हम नून रखलियै। साथमे आधा चम्मचसँ कनि कम हम राखि लै छी गरम मसाला। गरम मसाला राखि लेलाके बाद एहिके हम एक बेर नीक जकाँसँ मिक्स कऽ दै छी। ताहिके बाद हम झाँपि कऽ एहिके 5 मिनटके लेल नीक जकाँसँ बरका लेब। तरकारीके बरकैत एतऽ 5 मिनट जते भऽ गेलैए। आब एहिके हम उघारि कऽ चेक कऽ लै छी। आब एहि तरकारीके एक बेर हम चलबिते मिक्स कऽ दै छियै। ताहिके बाद सबसँ लास्टमे एहिमे हम राखि लै छी किछु धनियाके पात। धनियाके पात एतऽ ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी, लेकिन रखलासँ ई आओर भी बहुत टेस्टी होइ छै। आब एहि तरकारीके हम 10 से 15 मिनटके लेल छोड़ि दै छियै। ताहिके बाद हम सर्व कऽ लेब। 10-15 मिनटके बाद आब एहि तरकारीके हम निकालि कऽ राखि लै छी एकटा बाटीमे। आब ई मटर पनीरके तरकारी निकालि कऽ हम राखि लेलियै एकटा बाटीमे। देख सकै छी तरकारी देखते कते टेस्टी लागि रहल छै, ई खाहूमे ओतबे टेस्टी छै। एना कऽ ई मटर पनीरके तरकारी घरमे रेस्टोरेंटसँ भी बहुत टेस्टी बना सकै छी। एतऽ हमर मटर पनीरके तरकारी बनि कऽ रेडी छै खायके लेल। ई तरकारी कथूके साथमे खा सकै छी, सबमे बहुत टेस्टी होइ छै। एक बेर ई मटर पनीरके तरकारीके रेसिपी जरूर ट्राई करब आ केहन बनल अहाँ सबके तरकारी से हमरा कमेंट बॉक्समे जरूर बतायब। यदि मटर पनीरके तरकारीके रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडमे नया छी तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे अपन रिलेटिव सबमे सेहो ई रेसिपीके शेयर करब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।